नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। नेपाल में कोरोना से पिछला 24 घंटा में और 4 गोटे के मृत्यु, 525 गोटे नया संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में आई और 151 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में एखन धरि 39 गोटे के मृत्यु। जनकपुर धाम में गंदगी व्यवस्थापन दीर्घकालीन समस्या, निषेधाज्ञा संगे गंदगी उठेनाइ सेहो बंद। देश भर के जिला प्रशासन कार्यालय सबसे पास वितरण बंद। धनुषा जिला प्रशासन कार्यालय द्वारा नागरिकता सहित के सेवा सेहो बंद। आ विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 7,47,888 पहुंच। आप समाचार विस्तार में। नेपाल में कोरोना संक्रमण से और 4 गोटे के मृत्यु भेल अछि। आजुक नियमित प्रेस ब्रीफिंग में स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के अनुसार और 4 गोटे के मृत्यु भेल पुष्टि कयलनि अछि। मृतक में से मोहतरी के 45 वर्षक पुरुष, धनुषा के 85 वर्षक महिला, अछाम के 18 वर्षक पुरुष आ मोरंग के 57 वर्षक पुरुष रहल गौतम जानकारी देलनि अछि। एहि संग नेपाल में कोरोना से मृत्यु होबयवला के संख्या 95 पहुंचल अछि। मटिहानी नगरपालिका वडा नम्बर 6 निवासी 45 वर्षीय एक पुरुषको 2077 साउन 25 गते कोभिड-19 को कारणले रामजानकी अस्पतालमा दुखद निधन भएको छ। निज क्षयरोग तथा मधुमेह रोगबाट ग्रसित हुनुहुन्थ्यो। धनुषा जिल्ला मिथिला नगरपालिका वडा नम्बर 7 ढल्केबर निवासी 85 वर्षीय महिलाको मिति 2077 साउन 28 गते कोभिड-19 को कारणले बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरानमा दुखद निधन भएको छ। अछाम जिल्ला रामारोशन गाउँपालिका वडा नम्बर 5 निवासी 18 वर्षीय एक पुरुषको मिति 2077 साउन 28 गते कोभिड-19 को कारणले पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान ललितपुरमा दुखद निधन भएको छ। उहाँ मुटु रोगको बिरामी हुनुहुन्थ्यो। मोरङ जिल्ला विराटनगर महानगरपालिका वडा नम्बर 3 निवासी 57 वर्षीय एक पुरुषको मिति 2077 साउन 28 गते कोभिड-19 को कारणले कोशी अस्पताल विराटनगरमा दुखद निधन भएको छ। उहाँ निज मधुमेह तथा उच्च रक्तचापको बिरामी हुनुहुन्थ्यो। यो सँगै निधन हुनेको संख्या 95 पुगेको। तहिना बीतल 24 घंटा में आओर 525 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। एखन धरि देश भरि के कुल संक्रमितक संख्या 24,957 पहुंचल। पिछला 24 घंटा के विवरण अनुसार 109 गोटे डिस्चार्ज भेल अछि। बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान प्रयोगशालामा धनुषाका 1 जना, झापा र पर्साका 1-1 जना, सुनसरीका 19 जना र उदयपुरका 1 जना। कोशी अस्पताल विराटनगर प्रयोगशालामा मोरङका 40 जना। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला विराटनगरमा इलामका 4 जना र मोरङका 48 जना। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुर धाममा धनुषाका 19, महोत्तरीका 20, रौतहटका 4 र सिराका 1 जना हुनुहुन्छ। यस्तै गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल राजविराज प्रयोगशालामा सप्तरीका 31, सिराहाका 1। नारायणी अस्पताल वीरगञ्ज प्रयोगशालामा बाराका 1, पर्साका 36 हुनुहुन्छ। एहि संगे एखन धरि नीक होबयवला के संख्या 16,837 पहुंचल। एखन देश भरि 8,025 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि। क्वारेंटाइन में 14,769 गोटे रहल अछि। प्रदेश 2 में आई आओर 151 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत के स्वास्थ्य निदेशालय देने जानकारी अनुसार परसा में 39, धनुषा में 28, मोहतरी में 23, रौतहट में 21, बारा में 20, सप्तरी में 12, सर्लाही में 5 आ सिरहा में 3 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमितक संख्या 6,428 पहुँचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 39 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। आइ 52 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 73,926 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 6,290 टा स्वाबक नतीजा आब बाँकी रहल अछि। एहि प्रदेश में 1,070 गोटे आइसोलेशन में रहल प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय जनौलनि अछि। तहिना क्वारेंटाइन में 1,597 आ होम क्वारेंटाइन में 2,333 गोटे रहल अछि। जनकपुर धाम में दिन प्रतिदिन कोरोना संक्रमितक संख्या बढ़ैत गेल अछि। संक्रमण से बचऽ सरसफाई में विशेष ध्यान देबाक चाही। सर्वसाधारण मात्रे नहि भऽ कऽ सरोकारवाला सब सेहो अपन जिम्मेवारी पूरा करबाक चाही। मुदा निषेधाज्ञा के संगे गंदगी उठाबऽ छोड़ल गेला बाद जनकपुर धाम आओर दुर्गंधित बनल अछि। संतोष शर्मा के एक रिपोर्ट। जनकपुर धाम में एखन कोरोना संक्रमित के संख्या निरंतर बढ़ैत गेल अछि। ई अवस्था के ध्यान में राखि धनुषा जिला प्रशासन कार्यालय साउन 19 गते से अति आवश्यक बाहेक दोसर सब सेवा बंद रह जका निषेधाज्ञा जारी केने अछि। सर्वसाधारण अपन अपन घर में रह बाध्य भेल अछि। तहिना अति आवश्यक सेवा के निकाय सब एखन अपन काम क रहल अछि। वएह अति आवश्यक सेवा सब में गंदगी व्यवस्थापन समेत एक अछि। मुदा जनकपुर धाम उपमहानगरपालिका में निषेधाज्ञा संगे गंदगी उठेबाक काज छोड़ल गेल अछि। उपमहानगरपालिका 10 दिन से गंदगी उठेबाक काज छोड़ल गेला से वातावरण दुर्गंधित बन पुगल अछि। सर्वसाधारण सब जनकपुर कहिया सफा हैत कहि चिंता समेत व्यक्त केलनि अछि। के लगभग से यहाँ पर कचरा जमा कऽ रहल छथिन। कहै छै नगरपालिकाके तऽ कहै छै नगरपालिका मने ठीका नहि लगलै, तऽ ई सबमे तऽ गन्दगी फैलैके से आओर बेमारी बढ़बे करतै। एहिमे मच्छर भी बहुत अबै छथिन, मने कोइ ध्यान नहि दै छथिन। प्रशासन अबै छथिन, प्रशासनके कहै छियनि तऽ कहै छथिन कहबै, मगर ठेकेदारके कहै छियनि तऽ कहै छथिन ठीका नहि लागल हइ। एहिमे तऽ आरो खतरा हइ, नहि कोनो थोड़ी कोइ खेतबे नहि करी, कोइ सुनबे नहि करी है, केकरा जति कहे लागी कहू ने कोइ। एहि विषय में जनकपुर के उपमेयर रीता मिश्र कोरोना के समय में कर्मचारी सब संक्रमित होबाक खतरा आ ओकरा सब के पारिश्रमिक न पोलाक कारण से गंदगी उठ नहीं सकल बतबैत अछि। ओ आइ बृहस्पति दिन से नियमित गंदगी उठेबाक काज हैत से कहि कऽ प्रतिबद्धता जनौने अछि। तऽ अखन बहुत दिन से नहि उठल छै फोहर, सब संकलन भऽ कऽ देख भऽ कऽ वहाँ गेस्ट हाउस मे राखल छै। आरो फोहर आरो अहाँके ट्रैक्टरे पर लादल छै, लेकिन आब काल्हि से बुझाइ खसत, कैलाकि बात भऽ गेल छै फोहर खसाबऽके। ओकरा बाद हमर तबियत कनि खराब भऽ गेल बीचमे, ओहू कारण छै। आ हमर सबके जे सफाई कर्मी छै ओ हड़तालमे चलि गेल छलखिन हेँ, कैलाकि हुनका सबके स्वास्थ्यमे जे अखन कोरोना वायरसमे खटलखिन हेँ ताहिके चलते हुनका सबके जे पैसा भेटऽके चाही से नहि भेटल छलै, ताहि चलते ओ सब कनिका रुष्ट छलथि। तऽ हुनका सबके मनाओल गेलैए, अहाँ सबके पाइ भेटबे करत, हाकिम नहि छथिन ताहि दुआरे नहि भेटल। ओ सब भी तैयारी भेलथि। तऽ आब हमसब अहाँके फोहरके अहाँके व्यवस्थापन करऽमे काल्हि से फोहर उठबे करत। एक तरफ सर्वसाधारण के घर से निकलल गंदगी सब उठ नहीं सकल अछि तऽ दोसर तरफ अनेक अस्पताल आ क्लिनिक सब से निकलल गंदगी सड़के में फेकला से स्वास्थ्य में समेत खतरा बढ़ल अछि। सड़क में नीडिल, मास्क, ग्लोव सहित के प्रयोग भेल चीज सब सड़के में फेकल गेल देखल गेल अछि। कोरोना महामारी के समय में गंदगी नहि उठौला से और रोग सब सर सकबाक जोखिम बढ़ल सर्वसाधारण सब बतबैत अछि। कचरा सबसँ तऽ सड़क सम्भावना ओहन तेहन नहि छै, लेकिन दुर्गन्धि छै तऽ वातावरणमे तऽ असर तऽ पारबे करतै। ई सब हवा बहारि बहै छै तऽ पूरा उड़ि जाइ छै, सबके धूलो धक्कड़ सब जे है से पड़ै छै। ई सब प्रदूषण करै छै वातावरणके सेहो। नगरपालिका की चीज छै तऽ आब नगरपालिके जानतै। एम्हर प्रदेश 2 प्रादेशिक अस्पताल के निमित्त मेसु डॉक्टर जामुन प्रसाद प्रादेशिक अस्पताल से निकलल गंदगी अस्पताल अपने व्यवस्थापन करैत आयल दावी केलनि अछि। ओ प्रदेश अस्पताल वार्ड पर निजी क्लिनिक आ अस्पताल सब असुरक्षित तरीका से गंदगी फेकने बतबैत अछि। अंचल अस्पताल में लगभग अपने के एक दिन में 500-600 बीमारी अबै छै। बाहर क्लिनिक में एक दिन में 4000-5000 पेशेंट अबै। तो जते टाका अंचल अस्पताल है तकर 10 गुना बड़का मार्केट बाहर है। तो अंचल अस्पताल के फोहर तो अंचल अस्पताल के भीतर रहे छै, बाहर कोई नहीं जाए बाहर फेंके लए। लेकिन ओते बड़का मार्केट जे है तो वो मार्केट के फोहर तो कतौ निकले होते ना, उ फोहर कतौ फेकाई से सब एगो चेक करऽ पड़तै। तकर बाद में पता चलतै कि बाहर में फोहर सब केना लागल है, केना लागल है। तहिना एहि विषय में निजी अस्पताल आ क्लिनिक संचालक सबके कहब एहि प्रकार रहल अछि। कचरा तऽ ओना 1-1.5 महीना से लगभग नगरपालिका नहि अबै छै उठाबे। एक तऽ ई पानी बरसात मौसम आयल तऽ पूरा पानी भरल तऽ एकदम गन्ध देल, तकर बाद गन्ध देलाके बादमे बहुत रोड सब पे दतभावी छिटायल रहल। आब गाँव घरके आदमी सब आयल तऽ बिना चप्पलके चाहे लूज चप्पल रहल तऽ रास्ता फेकायल उकायल रहल। तऽ आब मेडिकल लाइनके तऽ सब पूरा डस्टबिन सब नहि रहल जाता, भाभी फेक फाक केलक, तऽ ओहिसँ नीडिल सब अथी सब रहल, सुइया सब रहल, सब रोडे पर फेकाइ। उपमेयर मिश्र जनकपुर धाम के सब अस्पताल अपन अपन फोहर अपने व्यवस्थापन करबाक समझौता केलो पर ओ अपना समझौता अनुरूप काज नहि कर रहल बतौने अछि। ओ एहन काज करबला क्लिनिक आ अस्पताल सबके जल्दीए कार्यवाही के घेरा में लायब से समेत चेतावनी देने अछि। जनकपुर के आधा से बेसी फोहर हॉस्पिटले के रहैया अहाँके, हरेक डिब्बा में धयल, चाहे रोड पर धयल, जबकि ओ हुनकर अस्पताल के अपन डिस्पोज करे के हुनकर अपन जिम्मेवारी छै। ओ जहिया एग्रीमेंट कयने छथिन, जहिया खोलने छथिन हॉस्पिटल, तहिया हुनका ओ कहने छथिन कि हम अपन फोहरके व्यवस्थापन अपने करब। लेकिन हमरा नहि बुझाइए, जनकपुरमे बहुतो एहन अस्पताल छै जे हॉस्पिटल छै जे अहाँके हरेक अहाँके लाइफ से सब अहाँके रोड पर जाकऽ फेकै छै। बेसी कचरा हुनके सबके छै। ताहि लऽ कऽ आब अखन जे आब जे नगर पालिका हमर सबके खुलैया तऽ हमसब आब छानबीन करबै आ हॉस्पिटल से अगर ओहन हेतै तऽ हुनका सबके कार्रवाई करबै। एहि पक्षमे हमसब जायवला छी। धार्मिक आ पर्यटकीय नगरी के रूप में विकसित भेल जनकपुर धाम में वर्षों से जेहने के तेहने गंदगी व्यवस्थापन के समस्या एखनो यथावत अछि। स्वच्छ आ सुन्दर जनकपुर धाम बनेबाक बात जनप्रतिनिधि के भाषण में मात्र सीमित भ क रहि गेल। अपन टेलीविजन के लेल कैमरा में आकाश झा के साथ संतोष शर्मा के रिपोर्ट। धनुषा जिल्ला प्रशासन कार्यालय वितरण करैत आयल सवारी पास आइ सब बंद कयलक अछि। गृह मंत्रालय 17टा जिला के प्रशासन कार्यालय के सवारी पास वितरण बंद कर निर्देशन देला बाद धनुषा जिला प्रशासन कार्यालय सेहो पास वितरण बंद कयने अछि। दोसर व्यवस्था नहि भेला धरि के लेल पास वितरण बंद कयल गेल अछि। तहिना धनुषा जिला प्रशासन कार्यालय अति आवश्यक बाहेक सम्पूर्ण सेवा शुक्र दिन सँ अनिश्चित कालक लेल बंद करबाक निर्णय कयने अछि। कार्यालय आइ विज्ञप्ति जारी करैत नागरिकता तथा राहदानी सहित के आओर सब सेवा सब बंद करबाक जानकारी देलनि अछि। एहि संगे निर्णय संगे नागरिकता संबंधी सब काज, राहदानी संबंधी सब काज, संस्था तथा पत्र पत्रिका दर्ता सहित की सेवा बंद भेल अछि। आब अत्यावश्यक सेवा मात्र देत। आब निवेदन मुदा सुरक्षा विपद व्यवस्थापन संबंधी सेवा सब मात्र जारी रहत। सिरहा के मिरचैया नगरपालिका के विपक्षी दलक नेता सब नगरपालिका में भेल खर्च के हिसाब किताब मांग केलक अछि। मिरचैया नगरपालिका में होबयवला खर्च पारदर्शी नहि भेल कहैत जनमत पार्टी के नगर संयोजक पटवारी ठाकुर आ जनता समाजवादी पार्टी के नेता अंजय कुमार शाह सूचना के हक प्रयोग कर हिसाब मांग केने अछि। ठाकुर सूचना के हक संबंधी निवेदन दर्ता करबैत आर्थिक वर्ष 2076-77 के खर्च विवरण, कोरोना महामारी में भेल खर्च के विवरण मांग केने अछि। ओ खर्च इकाई सहित बिल भरपाई के प्रमाणित प्रतिलिपि समेत मांग केने अछि। तहिना नेता शाह सेहो आर्थिक वर्ष 2076-77 में कृषि सबके 40% अनुदान में वितरण कयल गेल मल खाद के विवरण मांग केने अछि। ओ कृषि अनुदान तथा बीउ बीजन के विवरण सेहो मांग केने अछि। नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच जारी 4 बुंदा मांग राखि कऽ सरकार के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। मंच संघीय मामला तथा स्थानीय प्रशासन मंत्री हृदय त्रिपाठी आ श्रम मंत्री रामेश्वर राय यादव मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। मंच वंचित चितकरण में पड़ल समुदाय सँ प्रतिनिधित्व करऽवला निजामती कर्मचारी सबके आधिकारिक ट्रेड यूनियन के समेत प्रतिनिधित्व सुनिश्चित कयल जेबाक, ट्रेड यूनियन के चुनाव में 10% थ्रेस होल्ड की व्यवस्था घटा कऽ 3% कायम कयल जेबाक, कोरोना महामारी के कारण आश्विन 24 गते लेल तोकल गेल चुनाव स्थगित कऽ कऽ चैत महीना में कयल जेबाक लगायत के मांग कयल गेल अछि। मंच के अध्यक्ष भुवनेश्वर चौधरी आ उपाध्यक्ष लालबाबू यादव ज्ञापन पत्र बुझौलक अछि। गंदगी गंधिम प्रोडक्शन आ L and N model agency दोसर शॉर्ट फिल्म तीज 2020 रिलीज केलक अछि। ई शॉर्ट फिल्म के कथाकार एवं निर्देशक एजेंसी के डायरेक्टर नितिन कास्त रहल अछि। एहि फिल्म में कोरोना के कारण पड़ल असर आ तीज के कथा वस्तु समेटल गेल अछि। फिल्म के कलाकार में गंधिम सुवेदी, रोमियो एन के नूर भंडारी, दुर्गा श्रेष्ठ खड़की, गोमा परियार, अनिश भट्ट, ऋतु राय, सुमिनेमा छेत्री लगायत रहल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत उत्तर प्रदेश के अयोध्या में राम मंदिर के शिलान्यास कार्यक्रम में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संगे सहभागी भेल राम मंदिर के ट्रस्ट के नृत्य प्रमुख गोपाल दास में कोरोना संक्रमण भेल अछि। दास 5 अगस्त में मोदी संग भूमि पूजा केने छलथि। राम मंदिर के ट्रस्ट गोपाल दास में कोरोना पुष्टि भेल बात आइ जानकारी देलक अछि। राम मंदिर भूमि पूजन कार्यक्रम में गोपाल दास संगे मोदी, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेश के गवर्नर आनंदी बेन पटेल लगायत के व्यक्ति सब सहभागी भेल छल। गोपाल दास के एखन श्वास प्रश्वास में समस्या उत्पन्न भेल बताओल गेल अछि। विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 7,47,888 पहुँचल। संक्रमितक संख्या विश्व भरि में 2,08,36,944 रहल अछि। संक्रमित में से 1,37,29,264 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसे बेसी अमेरिका में 1,69,135 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 53,60,803 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 1,04,266 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। मेक्सिको में 54,666 आ बेलायत में 41,329 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना इटली में 35,225 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 28,590, फ्रांस में 30,376 आ ईरान में 19,166 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ सऊदी में 3,277, यूएई में 358 आ कतार में 190 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत मृतक संख्या 47,170 पहुँचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। नेपाल में कोरोना से पिछला 24 घंटा में और 4 गोटे के मृत्यु, 525 गोटे नया संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में आई और 151 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में एखन धरि 39 गोटे के मृत्यु। जनकपुर धाम में गंदगी व्यवस्थापन दीर्घकालीन समस्या, निषेधाज्ञा संगे गंदगी उठेनाइ सेहो बंद। देश भर के जिला प्रशासन कार्यालय सबसँ पास वितरण बंद। धनुषा जिला प्रशासन कार्यालय द्वारा नागरिकता सहित के सेवा सेहो बंद। आ विश्व भरि पसरल कोरोना वायरस मृतक संख्या 7,47,888 पहुंचल। एखनुक लेल समाचार आतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।